हाँ ठीक छै। पेशेंट अहाँके छी? हमर छियै। अहीँके छी? हमर बहिन छियै। ए, हमर मनोहर छी। ए, तोहर छियै कि हम आर नहि छी तब ओते छै। ए, ठीक छै, अकरा कही ने अब जा लेट जा। तो धे ने सुते ले। सुता दिए ने। सुतबो तो चेक करबिए। हाँ, बाप रे बाप। ठारे ठारे चेक कर ले ना। हाँ, नहीं नहीं, वो तो सब लंबा चौड़ा नहीं मिले छै कनी नीक से। तू केहन डॉक्टर लाबि लेल देख तऽ सुतै लए ए, कहै। डॉक्टर हम चलानी छै बुझली ने, ताहि दुआरे बढ़िआँ से राखै छै ओरिजिनल डॉक्टर, डॉक्टर ओरिजिनल जे छै ने दुर्गा मंदिर ने, हाँ पॉलीक्लिनिक। हाँ? हाँ, ओ अपने छियै प्रदीप यादव के, ओ हमर भैया छियै बुझली ने, ओहिमे हम सीख के पास भए गेल छियै। ओहिमे सीख के पास भेल हाँ, छियै? बाप रे तोरा बाप। जे दुखाइ। हाँ। ठीक भऽ जेतै ने? एक नंबर, हमर भैया से बेसी डॉक्टर हम छियै। आ नहि ठीक भेलो ने तऽ 1 फुट बढ़े ओते टा भैया। हमरा बुते नहि ले हम सम्हारतै। ठारे ठारे जे छै हमरा चचा। ए, हमरा छोट भऽ गेल छै, ओते नमहर नहि हेतै, जल्दी सुतो सुतो सुतो। केहन डॉक्टर के तऽ सुतै लए कहै हौ? सुत न तब सुते सुतना रह। जाँचबै नीकसँ। ले। ए, केहन पेशेंट आनि लेली, एहिना के जाँचबै? ले। की कहली? देखी तऽ। सुतै ले। ई सीधा करू। हाँ, ओ सीधा करू, कनि पकड़ू हमरा, कनि चढ़ा दू। अब हम नहीं चढ़ेबो, तू अपने चढ़ न। ना हमरा चढ़ा के कनि नमहर भऽ गेल छै ने, हम छोट भऽ गेल छियै। हाँ। तऽ देह हम सुतै ले जाइ छियै। नहीं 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 नहीं। कोन डॉक्टर है एकरा तऽ मारऽ पड़तै बुझाइ बाजारी लोक के थोड़े। आबऽ ने जाचू। हाँ बढ़िया से जा। तऽ कहीं बढ़िया से जाइ तू न, भरि राति चिचियाइते रहै छै। पेट दुखाइ छै। हम घर के नहीं जाचे, हमरा ओहि प्रेम से जा। प्रेम बेसी करवा छै, नून मरचाइ चटनी खेली की? हाँ, ताहि दुआरे एकरा तऽ बढ़िआँ से इलाज करऽ पड़तै। तऽ कर दही ने। सब जगह जाके पड़तै, कतऽ कतऽ छै। तऽ कतऽ कतऽ जतऽ जतऽ ततऽ ततऽ जाइ छै ने। मिलनो जगह जाके दै छै, आराम लगै छै ने। ई कथी छियै? अरे बाप रे। ओतऽ केना कऽ जाँचै छियै? ओतऽ दर्द होइत हेतै, दर्द पेट में दुखाइ, पेट में जाँच पेट ने। में दुखाइ पेट ए में। पेट में तऽ कहै छी ओतऽ। तोरा धान के खेत में नहीं कहै छियौ। कान में कहाँ लगेने ए छियै? कान में बिसरि गेल। तब तू कोना झूठो में जाँच की केना? आहा, आ आओ आओ। कान में आवाज सुनाय। हाँ। आओ, हाँ, आओ आओ आओ। बदल खसुआ डॉक्टर जाँच आओ। जाँचै छै कि तू कथी करै छी? टांग पकड़ के तोड़ि देबो ने घर तोरा। ए, केहन पेशेंट के लऽ के गेल छी गा? जाँच नीक से जाँची ने तऽ। नीक से कते बढ़िआँ जाँच भेल। टाइम बिठा नीक से जाँच। हाँ, नीक से बिठा, शुरुआते कर देती अहाँके। आब ऐसे भए गेलै, बुझलियै? आब कनि देखै छियै हम। एकरा कसि के पकड़ि लेने छै भीतरीमे, मोटी आँटी ऐंठि देने अछि, ताहि दुआरे एकरा दर्दो करै छै। हाँ, बड़ी बड़ी जोर से दर्द करै छै। दर्द करै छै। एकरा की करबै तऽ आब तऽ चेकअप भइए गेलै, बुझलियै? कनि उठू कनि। अरे बाप रे, आ, आ, आ। बदल खसुआ। आ, बहुत मजाक मान पकड़ मान दै छियै। मान मान मान। आय। कोन डॉक्टर है भाई? ओ पाछाँ में आ, पाछाँमे जाके पड़तै। हाँ, अथी सँ अथी सँ। आ नीबू कनि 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 नीबू कनि नीबू। ए बदल खसुआ, डॉक्टर छी कि कथी छी? कान में लगेने छी एना कथी ला सुसुआइ छी? ई कान मे नहि लगेबै बेसी, बड़ी कहै छै हुड़कै छै। तू ओहिना देख के केना के बुझतै? आ ओनाहिते हमरा चलि जाइ छै, रिमोट छै ने ओहिमे, सिलेक्शन रहै छै पानि, ओहिना लागि जाइ छै। आ हाँ, ई ठीक छै। बुझलियै? एकरा दबाइ लिखऽ पड़तै, बुझलियै? आरामसँ बैठू, हम अहाँके दबाइ लिख दै छी। हाँ, लिख, बढ़िया से दवाई लिखिया, बुझली कि ने? हाँ, चलि जा प्रदीप डॉक्टर लग, बैठू।